कपिलेश्वर सब दिस सेहो जाइए। कपिलेश्वर भऽ गेल, मुक्तेश्वर भऽ गेल, उगना महादेव, एतऽसँ कते श्रद्धालु सब पैरे पैरे जाकऽ विदा होइ छथि। प्रसिद्ध पुल भेल ई। पुल पर 1 लाख भीड़ रहै छै आदमी सबके एकदम। ई अखनो हमरा सबके 1 टका मे भेट जाइ छै, 1 रुपैआ के चॉप छै। देखियौ ई। देखियौ हिनका सबके, देखियौ केना टूट। हाँ मिथिला, आशा करै छी अहाँ सब स्वस्थ है, मस्त है। हम मालिक झा फेरसँ एकटा नवका ब्लॉग लऽ कऽ अहाँ सब लग आबि चुकल छी। और आइ जे छै से किछु हमर सबके अगल बगलके जे कमला तटबंध छै पिपरा घाट, ओतऽ जा रहल छियै, तऽ सोचलहुँ जे ब्लॉगमे लऽ लेल जाय। तऽ आशा करै छी अहाँ सबके ब्लॉग नीक लागैत हुए। अहाँ सब बनल रहू अपन ब्लॉग पर और चलू, चलल जेतै, देखल जेतै की सब भऽ रहल छै। आइ हम सब जा रहल छी एतऽ पिपरा घाट में। सुनलियै कांता भाई कहलथि है जे बाढ़ि एलैया, वएह देखै लए। तऽ पूरा हमर सबके टीम छथि अपन ब्लॉग के, देख सकै छी मालिको भैया छथि, मिस्टर बांगर जी छथि, कांता भाई छथि और जीतू भाई जी छथि। लेकिन कांता भाई के गप के कोनो ठिकाना नहि रहै छै, एहि दुआरे देखनाइ कहले जरूरी छै, आ अहूँ सबके देखेनाइ जरूरी छै, तऽ कहले नहि। एहि दुआरे हम सब जा रहल छी। आब ओतुका अहाँ सबके दृश्य देखायब। पिपरा घाट तऽ हमसब पहुँच चुकल छी। कांता भाई कहै छलखिन जे बड्ड बाढ़ि आयल छै, लेकिन हमरा सबके जे देखल अइ तहन तऽ ई तऽ एखन अहाँके भैरो ठेहुन पानि नहि आयल छै। अगर देखल जाय तऽ एहिमे जे पानि आयत अहाँके, तऽ ई जे हमर पाछा एरिया देख रहल छी पूरा ऊँचका सब, ई पूरा डूबि जाइए। उम्हरका अहाँके जे एकटा एल्बेस्टर देखाइत हैत पाछा, ओतऽ तक पूरा पानि चलि जाइ छै। पूर्णिमा मेला लागै छै एतऽ। हमर पीछावला पुल जे पूरा खचाखच भरल रहैए, 1 लाख आदमी पर रहैए। व्यू देख सकै छी एतऽके। एतऽ जे अगर पानि आयल रहत तऽ एतऽके व्यू एकटा अलगे दृश्य रहै छै। कमला धार छलखिन ई, कमला नदीके पानि एहिमे आबै छै सीधा। आओर एतऽसँ अहाँ सब जेना हमरा सबके ट्रेनो सब चलैए जेना कमला गंगा, तऽ कमला गंगा ट्रेन तऽ इएह कमलाके नामसँ प्रसिद्ध अछि। आ ई भेल पिपरा घाट। तब पानिके एखन बहुत कमी छै एतऽ, लेकिन बादलके व्यू देख सकै छी। देखियौ एतऽ मौसम एकदम बढ़िआँ रहै छै। एते कैलिफोर्निया बीच सब आदमी सब कहै छथि, हमर सबके कैलिफोर्निया बीच इएह भेल। ई भेल हमर सबके गोवा बीच। आ गोवा बीच पर हमर सब एकदम मूडमे आयल अछि। की एकटा देखियौ ई हुसैन जी भेल हमर सबके नया आदमी भेला हुसैन जी। अहाँके घरे लग रहैया, लगातार भेटैत रहत। की इच्छा छै दू शब्द कहै के, बांगर से बात क सकै छी अहाँ सब, करियौ ने। ई जे छै से पहिल बेर एलथि पिपरा घाट। केहन लागि रहल है पिपरा घाट में? पिपरा घाट में नीक तऽ लागि रहल अछि, मगर अखन काफी कम कम पानि अछि, ताहि दुआरे जँ एक दिन बेसी पानि रहै छै तऽ धिया पुता के लेल दिक्कतो रहै छै। ताहि दुआरे एतऽ जल स्तर बढ़े टाइम नहि लागै छै। कमो में बहुत अधिक कम अछि। कियो सूरज, देख सकै एतऽ भागे के टाइम भेटै छै एको मिनट? भागे के टाइम नहि भेटत जहन पानि आयत। अखन चालुए भेलै बरसात, लेकिन एहि जे एहन 3-4 दिन पानि भऽ जायत तऽ बाढ़ि आबि जायत देखैके लेल। तऽ आब देखियौ की होइया। अखन तऽ पानि ओना कमो ज्यादा नहि है, जे प्रकार छै ताहि प्रकार कमलामे अखन पानि है, पानि छै कनि मनि। ओना पानि भेलैया 2-4 दिन ताहि दुआरे, नहि तऽ पानि एतऽ बढ़िआँ लागैया। की कांता भाई, बीच के आनंद आबि रहल छै एकदम? गोवा वाला बीच के, गोवा बीच के लागि रहल है हमरा। तऽ एक बेर विचार एक बेर हेल ली, लेकिन लेकिन हेले लए अहाँके तऽ ओंघराए पड़त पानि मे। पानि जे छै से अहाँके मात्र 1.5 से 2 फीट भेटत। तऽ ठेहुनिया दिक्कत भऽ गेल छै। बांगर जी नहा सकै छै। हाँ, एहिमे बांगर जी नहा सकै छै, बांगर नहा सकै। लेकिन आब कांता भाई के कहै छलथि जे गोवा बीच, गोवा बीच, 1 महीना से रट लगेने छलथि, तऽ कहलियै गोवा बीच लऽ जाइके तखन हमरा सबके नहि अछि ओते। लेकिन अहाँके ई गोवा बीच के आनंद से कमी कनिको कम नहि भेटत अहाँके एहिठाम। तऽ कांता भाई के वएह आनंद अखन दऽ रहल छियनि हम गोवा बीच के। तऽ एतऽ आबैके लेल जे छै से हमरा नहि बुझाइया जे आदमीके सोचऽ पड़ैत हेतै 10-10 दिन तक। अखन देखियौ एको बीत पानि नहि छै, पैर एना कऽ डूबल है। से नहि छै, पहिले जे पानि रहै छलै से अहाँ देख सकै छी ओतऽ जे बड़का छह टाइप के रे, ओतऽ तक पानि रहै छलै। तऽ करेजा चाही छलै तऽ आबैमे। ओ हमे हमरे सुगना के 2-4 आदमी और रहै छलै जे छाती ताती के फाड़ैत चिरैत पानि के। इएह धार में जे छै ई जे हेलनाइ सिखलथि है। हाँ। आ मारा माछ सब पकड़ै छलै तऽ कांता भाई झोरा में भरि कऽ अनै इएह छलै। धार से ओलंपिक तक जाय के पावर रखने छियै इएह धार से। युगांडा वाला धार ई नहि छै, एकरा जे बुझियौ युगांडा वाला से नहि छै। पिपरा घाट के कमला धार छै। एहिमे छै जे छल छल छेही जकाँ हेलऽ पड़ै छै। आ ई छेही जकाँ हेल हेल कऽ माइकल फिलिप छै ओलंपिक चैंपियन। 150 किलोमीटर पर आवर के स्पीड से पानि जाइत रहै छै ओहि साइड। लेकिन तहन ओकरा चिरैत फाड़ैत हम ओहि साइड जाइ छलियै। की ओहि टाइम मे छलैया पानि के लेकिन बड कमी भऽ गेलै। हुसैन जी, कहियौ, अहाँके हेलनाइ सिखलहुँ हँ कि नहि एखन तक? नहि, एखन तक तऽ नहि सिखलहुँ हेँ, लेकिन आशा करै छी जे एहिमे सीख जैतहुँ। हँ। लेकिन गामछिया नहि बिसरि गेलहुँ, इच्छा छलै हमर पूरा जे एहिमे नहा ली। जी, गामछा लऽ के नहि रहल छी। हेलू ने। धुर भाइ, रुमाल लै छी ने, रुमाल लऽ के लपटब आ सीधा चलल जेतै, ओते टेंशन लै छै लोक आइ काल्हि के। कांता भाई, बदलाव जे छै से बहुत आबि गेलै इम्हर। हाँ, बदलाव तऽ एतबा आबि गेलै। हमसब 2008-9 के बात कऽ रहल छी, ओहि टाइम मे आबै छलहुँ। हाँ। काफी। इएह ठाम हमरा सबके बगलमे मुक्तेश्वर स्थान छै, तऽ एतऽ जे सोमवारीके बहुत आदमी सबके भीड़ लागैए मुक्तेश्वर स्थानमे। देवहार गाम अछि, ओतऽ मुक्तेश्वर स्थान, ओतऽ बाबा भोले बाबाके बहुत पूजनीय छथि उम्हरका। तऽ इम्हर बहुत बहुत दूर दूरसँ आदमी सब जाइए उम्हर देखैके लेल। एतै सावनमे एतै जल भरलक आ मुक्तेश्वर बाबा लग खुले पैरे सीधा गेल। एतऽसँ अहाँके कपिलेश्वर, कपिलेश्वर सब दिस सेहो जाइए। कपिलेश्वर भऽ गेल, मुक्तेश्वर भऽ गेल, उगना महादेव, एतऽसँ कते श्रद्धालु सब पैरे पैरे जाकऽ विदा होइ छथि। कान्ता भाइ फोफी अनलथि आ बीच पर कहलथि, बीच पर आयल छी तऽ पूरा नाश्ता पानी कयल जेतै तहने मजा एतै। तऽ कहलियै ठीक छै, नहि जरूरी छै। हमर सबके देखियौ, एकरा कहै छै फोफी। फोफी खेने छियै कहियो? मिथिलाके ई एकटा मेन जे उम्हर मोमोज खाइए दिल्लीके छोड़ा सब, सीधा रे। तऽ हमसब मोमोज नहि खाइ छियै, हमसब खाइ छियै फोफी झिल्ली। हिनका सबके देखियौ, वाह रे वाह। एतैके जे हाट है, एतै से अनलक ई सब, पिपरा घाट वाला हाट से अनलक सूरज। इएह ठाम धारक ओहि पार लागै छै हाट। तऽ हमरा सबके तऽ मोमोज तोमोज खेबाक रहैया नहि, तऽ हमरा सबके इएह भेटैया झिल्ली आ फोफी। झिल्लिए फोफी खायब की सूरज? झिल्लियो अइ। झिल्लियो आयल अछि, झिल्ली देखा दै छी हिनका सबके। झिल्ली जे नहि देखने छी हुनका झिल्ली देखाबै छी। देखियौ, एकरे कहै छै झिल्ली। आ ई भऽ गेल अहाँके फोफी। फोफीके साइज ओना छोट भऽ गेलैया। आ ई भेलै चॉप। ई अखनो हमरा सबके 1 टका मे भेट जाइ छै, 1 रुपैआ के चॉप छै। देखियौ, ई देखियौ, हिनका सबके देखियौ केना टूटि पड़ल छै। आ ओ जे एम्हरका आदमी सब पीत अहाँके कोको कोला, कोको कोला तऽ पीबै छियै आदमी सब। काला जल तऽ काला जल पीता नहीं के पागल सब काला जल पीबै छै, मरि जाबै। कुसियार के रस जाके पीबऽ, काला जल पीबै छै तऽ स्प्राइट पीबै छै। 5 साल के बाद जे फेर एलियै पिपरा घाट तऽ एन्जॉय एलै कि नहि आइ? एन्जॉय तऽ खूब भेलै, लेकिन एकटा चीज देख कऽ बहुत दुख भेल। की दुख भेल? पहिले जे आबै छलहुँ हमसब तऽ राति बिराति छलहुँ नरहेर जेना कतौ राति बिराति विदा भऽ जाइ छलहुँ। हँ हँ। एतऽ परोड़ सबके खूब खेती होइ छलै। अच्छा, एहि सब इलाका मे परोड़ के खेती होइ छलै ने? हँ, तऽ अपन जकरा लग गमछा तमछा जे रहै छलै, हमसब रैचर सब छलहुँ हमसब। रैचर छलै तऽ कांता भाई? हम नहि छलहुँ, ग्रुप में 15-20 आदमी छलै, सूरज तुरज सब छलै। हँ, देखियौ तऽ बीच सब, बीच देखियौ तऽ गोवा बीच से कमजोर नहि छै ने यौ? भाई ने एकदम। लेकिन एतऽ जखन आयल छलहुँ हेँ, अपना सबके तऽ विचार छलै जे 2-3 टा अहाँके भाकुर ताकुर किछु भेटत। पप्पा हमरा कहले जे जा देखियौ ओतऽ हेतै मछुआर सब किछु ने किछु खसेने हेतै, तऽ खोजलियै जे जायब 2 किलो माछो लेने जायब, माछो के आइ भऽ जेतै। लेकिन पानिए नहि छै तऽ की माछ की साइड में नाली जेना पानि जा रहल छै, तऽ कहूँ जाय कमला के पानि। एहन सुखायल स्थिति में हमसब नहि देखने छलियै कमला के, जर्जर हालत में छै। तहन अहाँके कहलक के जे ई बाढ़ि आबि गेल छलै से? ओ हमरो कतौ गुप्त सूत्र सबसँ पता चलल अहाँके। लेकिन गुप्त सूत्र सबके जे आदमी है, ओकरा सबके जे छै से अहाँ सब कनि ध्यान दियौ ठीकसँ, जे बढ़िआँ बढ़िआँ खबर लऽ कऽ आबै। ई ओना नहि काज चलैवला अछि। ओना मौसम तऽ आब साँझ भए गेल छै, अखन तऽ विशेष टाइम नहि, लेकिन पानि जहन एतै सोमवारी दिन कहियो ने कहियो हिनका सबके जरूर वीडियो देखै लए जेतै की? हँ एकदम जेतै ने। की कहऽ जाबै अन्तमे दर्शक सबके, कहि दियौ। इएह कहऽ चाहबनि, काफी नीक जगह है, पूजनीय स्थल है, एतऽ काफी आदमी सब आबैत रहै छै। काल्हि देखबै भीड़ आबि कहाँ सब। सोमवारी सब में बहुत मौका भेटत तऽ जरूर आयब पिपरा घाट। पिपरा घाट के पूर्णिमा मेला प्रसिद्ध अछि। एतऽ जे छै से अहाँके तेतरि, तेतरि सॉरी, तेरपात के पत्ता जे होइए, तेरपात अहाँके जे यूज होइत हैत सबके खाना बनबैमे, तऽ ओहिमे ओकर जे छै सबसँ बिजनेस कऽ कऽ जाइ छै। 5 लाख के रुपया से कम के तेरपात एतऽ नहि बिकाइए। नेपाल बगल देश से आनै छथि। नेपाल से आबैए तेरपात। एतऽ जे छै से दूर दूर से आदमी आबै छै सिर्फ तेरपात के लेल पूर्णिमा मेला में। 400 कोस से तेरपात के स्टॉक कऽ के रखै छै, जेना कोन बड़का भोज कऽ रहल छै, सबके पीठी पर एक बोझ के देखबै। सही बात छै। एतऽ जे छै से तेरपात पूरा जतऽ सहरसा, पूर्णिया, बेगूसराय, कटिहार, इम्हरका जे मधुबनी जिला तऽ छोड़े दियौ, दरभंगा जिलाके बाते छोड़ू, पूरा भीड़ भरल रहै। हमर पाछाँ अहाँ सब पुल देखैत हेबै, पिपरा घाट पुल से नामसँ प्रसिद्ध अछि। एहि पुल पर अहाँके लाखों के संख्या में आदमी ओहि दिन रहै छथि ने कांता भाई? लाखों के एते भीड़ रहल, लेकिन एतऽ कतौ नहि हमरा बुझाय एते भीड़ जे एते पुल पूरा भरल रहैया। पूरा भरल रहैया, पानिओ रहै छै बढ़िआँ। अखन तऽ पानिके मौसमे एहि बेर बहुत लेट चालू भेलै। पानि हैत तहन अहाँ सबके देखायब कहियो एतऽ के इम्हरका दृश्य। पिपरा घाट के सनसेट के माहौल देखियौ, एकदम सुन्दर दृश्य अछि। आ ई सब गेलथि पैर हाथ धोबै लए ई सनसेट में। फेर तऽ पैर गन्दा हेबे करत, चलू ने ऊपर कल पर कतौ धो लेब। सनसेट के माहौल अछि। पिपरा घाट पुल हमर सबके इएह पर लागै छै पूर्णिमा मेला। देखियौ, कहले पिपरा घाट के पुलो देखा देना जरूरी छै। की हो कांता भाई? एकदम प्रसिद्ध पुल भेलै। पुल पर 1 लाख भीड़ रहै छै आदमी सबके एकदम। एहि कात नेपाल इलाका इम्हरे अछि। हँ, एतऽ से सीधे चलि जाए नेपाल पहुँच जाए। आ ई जे बाढ़ि सब आबैया, ई देखैत हेबै गाछ अहाँके, ई गाछ देखैया, ई गाछ पूरा डूबि जाइ छै। ई जे पोल के आधा हाइट तक पानि आबि जाइ छै। देखियौ, कमला धार अकरे कहै छै। एहि कात भऽ गेल, एहि कातके लोक देख। एखन जे देखैत हेबनि, पैरे जा रहल छथि आदमी सब। सब हाट कऽ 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 पिपरा घाट वाला जते आदमी छथि, सब हाट कऽ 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 पिपरा घाट वाला आदमी सब जा रहल छथि। व्यस्त रहैया इहो। आगा पुल बनि रहल छै। पुल के एतऽ जे पानि आबै छै तऽ बहुत ज्यादा अथी भऽ जाइ छै, रफ्तार बढ़ि जाइ छै के कारण पुल के जे छै से निर्माण के बढ़ा देलकै है। ओना ठीक छै। आशा करब हम अहाँ सबके जे अजुका ब्लॉग अहाँ सबके नीक लागल हैत। तऽ अहाँ सबसँ रिक्वेस्ट है जे एनाहे अहाँ सब अपन ब्लॉग पेज पर बनल रहियौ। अहाँके नवका नवका जगह, मिथिलाके कल्चर आ मिथिलाके संस्कृति, जते भी चीज छै, ओहिसँ जोड़ैके लेल हम भरपूर प्रयास करबै। तऽ हम मालिक झा अहाँ सबसँ विदा लऽ रहल छी। आशा करब ब्लॉग नीक लागल हैत। एनाहे अहाँ सब अपन ब्लॉग पेजके फेसबुक पेज पर फॉलो करियौ आओर यूट्यूब पेज पर जाकर सब्सक्राइब करियौ। धन्यवाद।